देखियौ, हम तऽ गुजरातमे रहै छियै आओर गुजरातमे तिला संक्रान्ति बिल्कुल अलग मनायल जाइ छै। गुजराती लोकसभ जे छथिन से केना मनाबै छथिन से कहै छी, किया तऽ हर साल गुजरातमे छियै तऽ तिला संक्रान्ति जे छै से हर साल हुनके सभ सङ्गे मनाबै छियै। हुनका सभके तिला संक्रान्तिमे पतङ्गके त्यौहार मनाबै छथिन। ओना चुड़लाइ सभ, मुरलाइ सभ, मुरहीके लाइ, तिलके लाइ, ईसभ ओहो सभ बनाबै छथिन, लेकिन सबसँ बढ़िआँ गुजरातमे की लागै छै से बुझल अछि? सुबह सुबह भोरे उठि कऽ सब छतपर चलि जाइ छथिन। पूरा बिल्डिंगके लोक सब छतपर जेता, बड़का बड़का डी जे लगा कऽ बाजा बजबैत रहै छथिन, खूब सुन्दर सुन्दर गाना। आओर ई पतङ्ग जे छै से जोड़ामे उड़ाबै छथिन। पति पत्नी जोड़ामे पतङ्ग उड़ाबै छथिन, भाय बहिन जोड़ामे रहै छथिन। एक गोटे लटाइ पकड़ने रहै छथिन, जेना पत्नी लटाइ पकड़ने रहथिन आओर पति पतङ्ग उड़ेथिन, आओर बढ़िआँ फिल्मी गाना बाजैत रहै छै। आओर ई बिल्डिंगमे जतेक लोक छथिन सब अपना अपना घरसँ बढ़िआँ बढ़िआँ नाश्ता बनाकऽ छतपर लऽ जाइ छथिन। आओर ई जतेक लोक छै प्रेम भावसँ सभक घरके नाश्ता करै छथिन, सब मौज मस्ती करै छथिन। बहुत खुशी खुशी छतपरमे पतङ्ग उड़ायल जाइ छै। चाहे भाय बहिनके जोड़ी रहै, चाहे पति पत्नीके जोड़ी रहै, देवर भाभीके जोड़ी रहै, सब जोड़ीमे बहिन बहिनके जोड़ी रहै सेहो रहै छै। आओर ई पतङ्गके त्यौहार बहुत बढ़िआँ लागै छै। हम छतपर जेबै तऽ हम वीडियो बनाकऽ अहाँ सबके जरूर देखायब या लाइव देखायब जखन हेतै ई पाबनि तखन, किया तऽ हम गुजरातमे छियै तऽ गुजरातमे हुनका सबके सङ्गे सेहो हम मनाबै छी। अपन मिथिलावला तऽ करिते छी सबटा, लेकिन हुनको सबके सङ्गे हम ई त्यौहार मनाबै छी। आओर सबसँ बढ़िआँ बात की होइ छै, भरि दिन सब पतङ्ग उड़ाबै छथिन, सबके घरसँ बढ़िआँ बढ़िआँ नाश्ता आबै छै से खाइ छथिन। आओर साँझमे पूरा बिल्डिंगके लोक एक साथ खाना खाइ छथिन, चाहे बाहरसँ ऑर्डर लऽ कऽ अनथिन, सब घरसँ पैसा लऽ कऽ, चाहे केओ एहन रहै छथिन तऽ अपनो तरफसँ करै छथिन, चाहे साथमे बना कऽ छतपर सेहो बनाबै छथिन, बुझलियै? चाहे बाहरसँ सभटा ऑर्डर कऽ कऽ आबै छथिन, लेकिन पूरा बिल्डिंगके लोक एक साथमे एक परिवार जकाँ भोजन करै छथिन, भरि दिन पतङ्ग साथे उड़ाबै छथिन। ई सब चीज जे छै से गुजरातमे होइ छै, बहुत बढ़िआँ लागै छै। हमसब बिल्डिंगमे छियै तऽ हमरा सबके बिल्डिंगमे अहिना होइ छै तऽ नीक लगै छै। लेकिन अपना मिथिलाके जे अछि, भोरे उठि कऽ सब बच्चा सबके घीच कऽ नहा दै छियै, नहबा दै छियै। आओर ई भगवान भगवतीके पूजा जहिना अपना मिथिलामे चूड़ा दहीके करै छी, आओर चूड़ा दहीके भोग लगाउ, जतेक तिलबा चुड़लाइ सब बनेने छी सबटा भगवानके चढ़ाउ, ओहिके बाद धियापुता सबके दियौ खाइ लए। तऽ तिल गुड़ जे छै, तिल चाउर गुड़ भगवानके भोग लगाकऽ बच्चा सबके सेहो दऽ कऽ 3 बेर मंत्र पढ़ै छियै, बहबहीने बहबहीने बहबहीने, आओर हँ कहा लै छियै। तऽ अहूँ सब जरूर करब अहिना। अपना मिथिलाके तिला संक्रान्तिके बहुत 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 शुभकामना।